अपन सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागि रहल छी आ आइ एलहुँ हँ अहाँ सबके सन्ध्याके जन्मके विवाहके कथा लऽ कऽ छठम दिनमे सन्ध्याके विवाहक कथा अछि। हम कहि रहल छी छठम दिन अहाँ सबके जे जेना अहाँ सब सुनैत होयब तेना कऽ कऽ के सुनब तऽ सब आदमीके एक महीना पुरि जायत। तऽ सन्ध्याके जन्म कहि देने छी आब छठम दिनमे सन्ध्याके विवाहक अछि। तऽ जखन सन्ध्या विवाहक योग होइ छथिन तऽ फेरसँ नारद मुनिके कहल जाइ छनि कि जे अहाँ कनिआँ सन्ध्याके लेल वर खोजू। तखन जा कऽ से भोला बाबा जाइ छथिन अथी नारद मुनि तऽ रस्तामे से अहिना अथीपर रहै छथिन बैसल मतलब फुलवारीमे। तऽ कहै छथिन जे एना एना नारदजीके जे अहाँ कतऽ जा रहल छी? तऽ कहलखिन जे हम तऽ जा रहल छी एना एना मनाइनके छोटकी बेटीके आब बिआहके लेल वर खोजाइ छै। तऽ ओ खूब सुन्दर सनके रूप बनाकऽ मोर पियर पीताम्बर पहिरने भोला बाबा बैसल रहै छथिन। कहै छथिन हमरोसँ सुन्दर वर कतहु भेटत अहाँके की? तऽ इएह कहि दै छथिन। तखन ओ कहै छथिन हँ सहीमे कहै छथिन। साँझ होइ छै तऽ गौरीके खबर जाइ छनि कि जे मनाइन अहाँ बिआहके तैयारी करू से हम साँझमे बराती लऽ कऽ आबि रहल छी। सन्ध्या एम्हर बिआहके सन्ध्याके विवाहक तैयारीमे मेना जुटि जाइ छथिन। कोबर मारब सब चीज लिखै पढ़ै छथिन, अहाँके अरिपन पुरहरि दै छथिन, सब चीज करै छथिन। साँझ जखन होइ छै तब भोला बाबा खूब सुन्दर सनके रूप पियर पीताम्बर पहिर कऽ माथमे मौरी पहिर कऽ आओर खूब सुन्दरसँ आबि कऽ दुआरिपर ठाढ़ भऽ जाइ छथिन। मनाइन जे देखै छथिन तऽ नैन हुनकर जुड़ा जाइ छै। कहै छथिन कि बाप रे एते बेटीके बिआह केलहुँ एहन जमाय हमरा नहि भेल, आइ हमरा बुझाइए कि शौक पूरा भेल। तऽ मनाइनके सब शौक छोटकी बेटीके बिआहमे पूरा भेल छै। खूब सुन्दरसँ मनाइन परिछन करै छथिन, जमायके लऽ आबै छथिन आँगनमे। अहाँके आँगनके जते विध होइए विधि अथीके मड़बा घूमऽके कनिआ निरीक्षणके नैना जोगिनके सब विध मनाइन करै छथिन सन्ध्याके विवाहमे। आ तकरा बादमे जाकऽ से मड़बापर जब बैसै छथिन कम्बल बिछा दै छथिन ओहिपर बैस जाइ छथिन भोलेनाथ, सन्ध्या बगलमे बैस जाइ छथिन। खूब सुन्दरसँ बियाह दान होइ छनि, सिन्दूर निकालिकऽ दै छथिन, सिन्दूरसँ हुनकर सिन्दूरदान होइ छनि, कोबर मारब सब भऽ जाइ छै। तब प्रात भेने कहै छथिन सन्ध्याके जब सब चीज होइ छै तऽ मनाइनके जे हमरा बर बिदागरी कऽ दिअ जे हम लऽ जेबनि हिनका अपना घर। तऽ मनाइन अपन जुटि जाइ छथिन सर सनेस बनाबऽमे। खूब महफा मँगबै छथिन, कहरिया बजबै छथिन। एकटामे अहाँके से भोलेनाथके बैसाबै छथिन, एकटा महफामे अहाँके अपन बेटीके बिदागरी करै छथिन आ खूब औल दौलसँ अपन बेटीके घरसँ विदा करै छथिन। खूब नीकसँ भोला बाबा लऽ कऽ जाइ छथिन। जखन जाइ छथिन जाइत जाइत रस्ता भरि तऽ खूब सुन्दर सब महफा कहार डोली दुनू डोलीमे बैसल खूब सुन्दर रूप लऽ कऽ भोला बाबा रहै छथिन। तऽ जाइ छथिन जहाँ कैलाशके नजदीकमे आबै छथिन फेर भोला बाबा अपन चक्र चला दै छथिन। अपन चक्र चलेलाके बाद की होइ छै, एहन उड़ी बसात एहन उड़ी बसात होइ छै सबटा उड़िया कऽ कहाँ कतऽ लऽ जाइ छै आओर की भऽ बचि जाइ छै सिर्फ सन्ध्या आओर भोला बाबा। तकरा बाद आब अगिला कथामे अहाँके कहै छी जे सन्ध्या घर केना गेल छथिन, हुनकर आँगनमे केना गेल छै, तऽ दोसर कथामे अहाँ सबके कहै छी। तब तकके लेल अहाँ सब गोटाके गोर लागै छी। अहाँ सब हमर कथा सुनू, के कतऽसँ देख रहल छी सेहो कमेन्टमे लिखू तऽ बहुत नीक रहत। आओर फेर अगिला वीडियो भेटै छी, तब तक लेल अहाँ सबसँ आज्ञा।